आइ के वीडियो में देखबै लए जा रहल छी जे एकटा भारतीय शख्स के देखबै लए जा रहल छी जे भारत से आबि कऽ बहुत साल से बहुत मेहनत कए रहल छै नेपाल में आबि कऽ। देख सकै छी ई तऽ नेपाली छै, भारत के जे आदमी देखै छी से ई छै। कुछ पूछे लए जा रहल छी तऽ अपने सब एहि वीडियो पर बनल रहब, अंतिम तक ई वीडियो देख के साथ देब। जे एहि चैनल पर नया छै चैनल के सब्सक्राइब करब, अगर फेसबुक पर देख रहल छै फेसबुक के फॉलो जरूर करब। की नाम भेलै अपने के? हमर नाम भेल अहाँके मिठू शेख। मिठू शेख जी। अपने जे छै नेपाल कहिया कोन साल में कते दिन भेल हैत नेपाल प्रवेश करला? हम नेपाल प्रवेश केलहुँ इंडियन भारतीय 2008। 2008 में। जी। अहाँके घर इंडिया में कोन जिला? हमर घर इंडिया मालदा जिला। मालदा जिला कहलियै? मुर्शिदाबाद जिला। मुर्शिदाबाद जी। जिला। ए, तऽ अहाँ जे छै नेपाल जे प्रवेश केलियै तऽ नेपाल में केहन लगल, केहन देश छै? आदमी नेपाल में केहन? बहुत बढ़िया लागल, आदमी नीके लागल। अब नेपाल में काम दाम केलहुँ आइ 16 बरस भए गेल। 16 बरस भेलै? 16 बरस। 16 बरस चलै छै नेपाल में। जी। बहुत नीक लागै छै। बहुत नीक लागै छै। देख सकै छी अपने सब जे 2008 में प्रवेश केलकै आ नेपाल में, नेपाल बहुत एकरा पसंद पड़ै छै और नेपाल में रहैत रहैत बहुत मेहनत करलकै और ई काम कर रहल छै। ई कला कतऽ सिखलियै? नेपाले में? नेपाले में। नेपाले में सिखलियै। नेपाले में। पहिल बेर कतऽ काम केने छै? हमर मामा के दोकान हाजी स्टील। ए हाजी स्टील कतऽ जी। छै? तीन पैनी चौक, विराटनगर। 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 जी। तऽ काम ओतै सिखलियै? काम ओतै सिखलियै। काम कथी कथी जानै छियै पूरे? हम स्टील के टोटली काम जानै छियै। आब भारत जेबै कि नहि जेबै? भारत तऽ जैते रहबै जब ओतऽ खानदान है हमर। मतलब जात आवत लगले छै? जात आवत लगले छै। आ शादी विवाह कतऽ केने छै? नेपाले में। नेपाले में केने छै। नेपाल में बेसी रहलियै ने? नेपाल में बेसी रहलहुँ। काम कथी कथी जानै छियै फेर से कहू तऽ? स्टील रेलिंग के जे अहाँके ग्रिल, गेट, ग्रिल सब जानै अहाँके छियै। फर्नीचर, सोफा सेट सब चीज। अखन कतऽ काम कए रहल छै अपने? अखनी कए रहल छै राजदेवी चौक, परशुराम चौधरी के दुकान में, माँ जगदम्बा सप्लायर्स। माँ जगदम्बा सप्लायर्स में कतऽ छै? राजदेवी चौक। यहाँ जगह छै ने अखन? जी। तऽ ई कंपनी के ऑनर के नाम की छै? परशुराम चौधरी। परशुराम चौधरी। राजेव राज में पड़ै छै। राजेव राज में। ई कंपनी में कथी कथी बनै छै, कोन कोन काम? एतऽ एल्युमिनियम के झैल, ढोका, पार्टेशन, glazing, steel railing, sofa set, furniture. माँ जगदम्बा सप्लायर्स के एकटा स्टाफ से बात केलहुँ जे भारतीय छै, बहुत साल से नेपाल में आबि कऽ मेहनत कए रहल छै। अगर अपने सब कुछ बनबै लए चाहै छियै, एल्युमिनियम संबंधी हरेक काम होइ छै, तऽ स्क्रीन पर नंबर देल छै, संपर्क कऽ सकै छियै। परशुराम चौधरी ऑनर के नाम छै, संपर्क कऽ सकै छियै, स्क्रीन पर नंबर देल छै।